रंजना आर्यन मूवीज फिल्म प्रोडक्शन के प्रस्तुति, लेखक निर्देशक राजीव आर्यन के धमाका जल्द आबि रहल अछि अपने सबके बीच। मैथिली फिल्म घरवला ड्राइवर कनिया खलासी। हाँ तऽ याद राखब, घरवला ड्राइवर कनिया खलासी, जकर सहायक निर्देशक छथि मोहन शर्मा, लेखक निर्देशक राजीव आर्यन। तऽ याद राखब, घरवला ड्राइवर कनिया खलासी शीघ्र आबि रहल अछि। महान सामाजिक पारिवारिक मारि धारि एक्शन से भरपूर मैथिली फिल्म घरवला ड्राइवर कनिया खलासी। करब सजनी अहाँके प्यार के बिना, कोना करब सजनी अहाँके प्यार के बिना। शिवा शिवा शिवा, साला ई शिवा सर के दर्द बनि गेल हमर। किछु सोचू भाईजी एकरा बारे में, किछु सोचू, नहीं तो 2 कौड़ी के रिक्शा वाला आय अहाँ के हवेली पर ठुक के गेला, काल्हि ओ रिक्शा वाला अहाँ के घर में आबि कऽ तांडव कऽ के जायत। किछु सोचू एकरा बारे में, किछु सोचू। जता जता जेबी तोरा ओता पहुँचे तौ, टेम्पू में नया नया गाना सुने तौ, तोरा घर तक, तोरा घर तक जाके पहुँचे तो टेम्पू वाला खरे खरे ले तो, तोरा घर तक जाके पहुँचे तो गे भाड़ा तोरा खरे खरे ले तो। जता जता जेबी तोरा ओता पहुँचे तो, टेम्पू में नया नया गाना सुने तो, तोरा घर तक जाके पहुँचे तो गे टेम्पू वाला खरे खरे ले तो, तोरा घर तक जाके पहुँचे तो गे भाड़ा तोरा खरे खरे ले तो। महादेव के भक्त छी, निरहुआ के चेला, चलाबै छी गाड़ी, नाम अछि शिवा, याद रखिए। हमर नाम अछि नागा, जकर काटल पानी नहीं मांगा। अरे शंकर के नाग हमरा से जहर उधार मांग के जीवैया, याद राख हमरे नाम अछि नागा। दरोगा ढूंढ के निकाल ओकरा, जमीन फाड़ चाहे आसमान चीर, लेकिन ढूंढ के निकाल। 24 घंटा, 24 घंटा के मोहलत छौ तोरा पास, जिंदा या मुर्दा, नहीं तो याद राख दरोगा तू थाना के नहीं रंडी खाना के दलाली करत नजर एबे, कियाकि हमरे नाम नागा अछि, याद राख। छौरा भौजी पर छरैप गेलै, छाती धो के लटैक गेलै, छाती धो के लटैक गेलै, छौरा भौजी पर छरैप गेलै, छाती धो के लटैक गेलै, करे हुरदंग होली में, रंग डाले खूब चोली में, माला भैया के हरैप गेलै, छौरा भौजी पर छरैप गेलै, माला भैया के हरैप गेलै, छौरा भौजी पर छरैप गेलै। हे मैडम जी, क्यों सच्चे कहला के दुनिया में कि अमीर आदमी के दोस्ती और गरीब आदमी के प्यार पर नसीब वाला का नसीब हो। अंग धड़कन आ दिल जिगर जान में, बस लो हाय सजनी सांस परान में, सदिखन रहै छी बेकरार है ये। सुन भीमा, ताहो के 50 बेर समझलियो है कि डायलॉग बाजऽ के शौक छौ तो छोट मोट कलाकार के सामने में बाजल कर, जतऽ बाप दादा ठाढ़ हो ओतऽ डायलॉग नहीं बाजल कर, कियाक तो हमरे नाम राजेश्वर मुखिया अछि, राजेश्वर जेकर नामे में ईश्वर के अंश छै। कोना के रहबै सजनिए हम अहाँ के प्यार बिना, कोना के रहबै सजनिए हम अहाँ के प्यार बिना। जीवन हमर कोना बीतत सजनी अहाँ के संसार बिना। कोना के रहबै सजनिए हम अहाँ के प्यार बिना। सुन राजेश्वर मुखिया, अगर मैडम जी के कनको खरोच लगलो ना तो हम तोहर ऊ हाल करबो कि देखे वाला के रूह काँपि जेतै। तोरा मारबो नहीं, 20 फाड़ देबो। करब सजनी अहाँ के प्यार के बिना, कोना करब सजनी अहाँ के प्यार के बिना। Ranjana Aryan movies film production के प्रस्तुति लेखक निर्देशक राजीव आर्यन के धमाका जल्द आबि रहल अछि अपने सबके बीच। मैथिली फिल्म घरवाला ड्राइवर कन्या खलासी। हाँ तो याद राखब, घरवाला ड्राइवर कन्या खलासी, जेकर सहायक निर्देशक छथि मोहन शर्मा, लेखक निर्देशक राजीव आर्यन। तो याद राखब, घरवाला ड्राइवर कन्या खलासी शीघ्र आबि रहल अछि। महान सामाजिक पारिवारिक मारि धारि एक्शन से भरपूर मैथिली फिल्म घरवाला ड्राइवर कन्या खलासी। रिंकल स्टूडियो दरभंगा।